ये सुनै छियै? अरे खसी कतौ मिलबे नहि करे, चलैत चलैत हम थाकि गेलियै, लेकिन पूरे गांव घूमि लेलियै, लेकिन खसी हमरा कतौ नजर में नहि आयल। करबै एहि बाजी दुर्गा पूजा में से कहू। यौ अहाँ जे एते घूमै छियै से अहाँके खसी नहि मिलै है? पूरा देखियौ तऽ बासोपट्टी तरफ जइयौ तऽ खसी मिलत अहाँके। सुनू, अहाँ जे कहै छियै बासोपट्टी में, बासोपट्टी एतऽ लगे है जयनगर से कम से कम 30 किलोमीटर दूरी पर बासोपट्टी छै। हालत खराब हो जाए है, की कहते? आ ओते दूर से हम लऽ के जे आयब तऽ लोग कहते कि खसिए चोरा के भऽ गए है, तऽ हम मारि नहि खा लेब? अहाँ जे कहै छियै एते बात से चढ़ौना चढ़ौना रहि जेतै। छोड़ा के चक्कर में हम मारि नहि खायब। अगर चलऽ के है तऽ चलू। आ यौ हम जे अहाँ साथे जायब से अहाँके नहि होइ है आनल? अहाँ हम मौगी छियै तऽ हम घर के चीज करबै, अहाँ बाहर के मरद छियै तऽ बाहर के अहाँ ने देखबै कि हम देखबै कहियो तऽ? नहि, हमरा कहऽ के मतलब भेल एक बार एनाहिते भेलै, गेलै खसी खोजे ले आ ओतऽ जे है ने खसी चोर कहि कहि के सब पिटलकै ओकरा, बुझलियै? ताहि पर हमरा पड़लै ई सब बात। अहाँके तऽ काम लगे कि ई सब की आसानिये है का, बुझलियै? एहि बेर जे चढ़ौना नहि चढ़लौ वहाँ पता तऽ तोरा हम देखा देबो। देखै छी हमरा बेटा के जान में जान नहि बुझाय है। एहन बात केना बजै छियै? ई सार के तऽ छौड़ा के तऽ पहिले से पेट टेट खराब है का, ताहि पर ओकर रूहानी नहि चढ़े है। ई कोई जरूरी है कि खसी चढ़ेते तभी देवी देवता मानते कि सही अगर बेटा के तबियत ठीक रहते, से कहू तऽ अहाँ? अहाँ जे एहन बात बजै छियै से नहि दबाइ दै छियै आनि कऽ आ नहि खसी चढ़बै छियै, कते दिन के कोबला मानल है। अहाँ कथी चाहै छियै कहू हमरा? हँ हँ, हम कोशिश करि रहल छी, अहाँ खिसियाउ नहि। आ ई छौड़ा के कहियौ कतौ अभी दशहरा के टाइम है, कतौ घूमने टहलते नहि, छौड़ा के सौंसे दे गला में लहसुन पहनाओ, बुझलियै? सार नजरो गुजरो है कहीं गाँव में बड खराब। यौ सुनू ने, हमरो खसी खाय के मन करे, जाउ ने अहाँ खोज के आनू ने, दुर्गा जी के कोबला है उहो चढ़ि जेतै आ उएह प्रसादी बनतै तऽ फेर अपना सब घर पर बना के खा लेब। जाउ कोशिश करियौ कतौ से खोज के आनू। मनी मनी होते तऽ बुझलियै बेचो ले, बुझलियै? माय गे, हमरा तऽ हँसी जे है ने नहि होइए खायल, हमरा तऽ हड्डी गिर जाए, माउस नहि चिबल होइए का, बुझलियै? रौ तू चुपचाप रह, तू नहि बात, खेबही पीबही तब ने रोहानी चढ़तौ देह पर, खसी के मीट उठ हड्डी गुड्डी सब चिबाली है। अहाँ बच्चा के बहुत गलत बात सिखा रहल छियै। नहि मिलते तऽ खसी छोड़ा के हम कतौ से कीनो के आनि देबै, नहि होते एहि साल तऽ अगला साल चढ़ा देबै, लेकिन एगो बात भगवान ई नहि कहे कि से हमरा जे है ने खसिए कबूल दू। अरे नहि होते तऽ पान नहि तऽ पान के डंटियो लऽ कऽ पूजा पाठ होइ है का, कुछो मान्यता पूरा भऽ जाइ है। जरूरी है कि खसी चढ़बऽ के दुर्गा जी के? आब ओ सब जे भ्रम नहि राखो। जते भी वीडियो देखे छी मिथिलावासी सब, तऽ अगर कोई भी चीज होइ है जिंदगी में तऽ कोबले वाला चीज में खसी बकरी ओहो एगो जीव छै, बुझलियै? अगर वीडियो नीक लागे तऽ पेज के फॉलो करू, चैनल के सब्सक्राइब करू और वीडियो के आगे तक पूरे मधुबनी में फैलाऊ।